कथीके पाबनि छै आइ? पंचमी। पंचमी आइसँ शुरू भेलैए? हँ। कए दिन हेतै ई? 1.5 महीना। 1.5 महीना चलतै? मलेमास छै एहि बेरमे। अच्छा, ओहिमे की होइ छै? अहिना किछु नहि, पूजतै अथी। की सब बनेलियै, की सब ई? थूम। थूम छै? हँ। एकरा राखल कतऽ जेतै? सब घर। घर सबमे? अच्छा, आ एहिके ऊपर पूजा हेतै केना? पूजा एहि पर खाली पड़तै से पिठार आर तकरा बादमे दूभि सभटा पड़तै आ लाबा भूजल जेतै, सब घरमे छीटल जेतै। अच्छा, ई मतलब सब दिन बनतै ई? नहि, आइए बनि गेल। ई आइए बनलै आओर एकरे पूजा हेतै 1.5 महीना तक? नहि, पूजा एकर नहि हेतै। पूजा हेतै घरमे भगवती लगमे, लाबा दूभि एते। लाबा दूध। कतेक बनै छै, कएटा बनै छै? 14टा। 14टा? सब आदमी 14टा बनाबै छै? हँ। तऽ ई सब जकरा एते घर नहि हेतै, ओ तऽ कतऽ रखतै ई सब? कतहु राखि देतै। अच्छा। ई नागके श्रृंगार भेलै। नागके श्रृंगार, मिथिलाके अद्भुत संस्कृति। पंचमी पाबनिके जे छै से ई थुम्भ सब बनि रहल छै आओर कहल जाइ छै जे नाग देवताके ई श्रृंगार छै, सएह ने? हँ। तऽ ई पूजा जे छै से के करै छै? पंडित करै छै? नहि नहि, अपने से करबै। अच्छा, महिलानी सबसँ अपन जे छै से महिला सबसँ अपने पंडित बनि जाइ छथिन आओर एना कऽ पूजा होइ छै? हँ। सबगोटा पूजा। एहिमे कुमारिओ बटुक खाइ छै? छै, खाइ तऽ छै, भेटतै तहन। अच्छा, आब तऽ कुमारि बटुक भेटबे नहि करै छै, तऽ से भेटतै तऽ किया नहि खुएतै? अच्छा, तऽ एना कऽ जे छै से होइ छै मिथिलामे नाग पञ्चमी, है ने? अच्छा, फुललोढ़ी एखने हेतै? आइसँ शुरू। आइसँ शुरू हैत फुललोढ़ी। आओर कोशिश करब स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ सबके मिथिलाके अद्भुत संस्कृति, एकरा हम जरूर अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखायब। हर घरमे दाइ माइ सब जे छै ई मना रहल छथिन आओर आइ साँझसँ ई पाबनि शुरू हैत। देखियौ कतेक नीक जेना। तऽ पहिले लोक माटिमे बनाबै छलैए, तऽ आब लोक जस्ट फॉर्मेलिटी पूरा करै छै तऽ नाग जकरा घरमे पूजतै, नाग नागिन बनतै। हँ। कएटा बनेलियै? 14टा। नाग नागिनके पूजा आइएसँ शुरू हेतै, सएह ने? हँ, आइए तऽ सबटा शुरू छै। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, जय मिथिला।